रे बाप, ई खोटवा ससुर हमरा जे है दौड़ा रहल हन। हे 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 हे, बाप रे बाप, जान बचा के बाप। की बुझै छियै, की बुझै छियै? बेटी गए। अरे गर्मी के दिनवा में छूटे छे पसीनावा, सिंगार लिया ये, सिंगार लिया ये, लकायलो हम गला के हार लिया ये। घर में लहास पड़ा रहेगा फिर भी हमको उससे कोई मतलब नहीं है, समझ गए? हमको सिर्फ महीना महीना किस्ती दीजिए। ये जो आपका पति है ना, हाँ। आपके बाबूजी को चाकू मार रहे थे और जबरदस्ती करके जमीन का कागज में साइन कीजिए। अरे ले लो लटा गे नामा हो, 10 रुपया दाम छै, ले लो लटा गे नामा हो, ढोरबा हमर नाम छै, ले लो लटा गे नामा हो, कनिया के देबा राजा, साली के देबा राजा, लेता तोहर नाम हो, ले लो लटा गे नामा हो, 10 रुपया दाम छै, ले लो लटा गे नामा हो, ढोरबा हमर नाम छै, ले लो लटा गे नामा हो। लै जाय जाओ, आबू आबू आबू, आबि गेल यहाँ के गाँव में ढोरबा लटगेना वाला। सेनूर लिया, टिकली लिया, काजर लिया, बिंदी लिया, रंग बिरंग के चीज लऽ के आबि गेल हन। आबू आबू आबू, रे साली के देबै खुश भऽ जायत, कनिया के देबै खुश भऽ जायत। कान के झुमका, नाक के नथिया, और जे गला के हार, रंग बिरंग क्वालिटी के लऽ के एलहुँ अहाँके गाँव में। आबू आबू आबू, आबि जाओ आबि जाओ, ढोरबा लटकेना वाला आबि गेल अहाँके गाँव में। आबू आबू आबू, रंग बिरंग के चीज लिया, अलता लिया, ठोरंगा लिया, गोरंगा लिया, पैरंगा लिया, सेनूर लिया, टुकड़ी लिया, काजर लिया, बिंदी लिया। आबू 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 आबू, आबि गेल आबि गेल आबि गेल, लिया ये या दाय माय सब। ये बम्मा वाली बहिन, की करै छियै? पति वाली बैसू खाना पीना के तैयारी करै छियै? हाँ, आइए। आँय? की बात आबै बोले करै छी? की करू, घरे के काम काज में लग जाइ छी तेहन दुआरे। घरे के सुनलहुँ काम अहाँके चार पर में बड़ कदुआ फड़ल यऽ। ये हाँ। ये कदुआ तक खा के हम सब निहाल भ गेलियै। हाँ, कहाँ भेल? 5 गो 6 गो 7 गो 8 गो निकले ये कदुआ। तऽ कहाँ भेल के एगो कनि दऽ आबै छी बहिन के? आँय, अपना चार पर कदुआ बड़ नीक खाय में लगैत रहै। बड्ड नीक। खा तऽ दिअ ने एगो दूगो हमरो। आइए। आँय। अहाँ के घर वाला तऽ अपने लटगेना के सामान सब बेचैया, तऽ अहाँ के पाई के कोन कमी या? धुर जच बहिन कहीं के, लटगेना के सामान बेचे कथी, ओहिमे कथी के आमदनी होतै? आँय, लिपस्टिक फरंगा काजल ई सब में कथी होतै? टिकली सिंदूर बिंदी में ये कोन 5 रुपया कमाई कि नहीं कमाई है मनुष्य? भरि दिन तऽ देखै छी कामे धंधा में लगल रहै है। हाँ बौआ है भरि दिन, लेकिन 100 150 लऽ के अबै है, ओहिसे की घर परिवार चलतै? आँय, अरे केना केना के घर परिवार चलबै छी से तऽ हम ही बुझै छी। आँय, कहियो साग खोटि कऽ खा लै छी, कहियो आलू आलू सोयाबीन खा लै छी, कहियो की करै छी, की करू। हम कहली कि अहींके मतलब कदुआ अहीं से लऽ अबै छी एगो दूगो मारि ये कऽ बना बहिन, लेबै। हाँ कदुआ तऽ देब तऽ बड़ चिक्कन, लेकिन हमरो जे कोनो चीज के जरूरी पड़त हाँ। तऽ हमरो दऽ देल करब। बुझ, एक जगह रहला में वएह ने होइ छै, कोनो चीज घटल तऽ हम अहाँ से लऽ लेली, अहाँके घटल तऽ हमरा से लऽ लेब। हाँ, एहिमे कोनो बात से छै तऽ बात कहै के? सहिए कहै छियै। तब? लिअ, खिच्चे कदुआ छै, एकर जे तरकारी बना के खैबै मध नहि गलि जायत। हाँ। आ बड़ा नीक लागत खाय में, अपना टेस्टी। चाह पके है ना त्यां हाँ। दुआरे। अच्छा चलै छी, हमरो खाना पीना बनाबे के छै की? अच्छा ठीक छै। ठीक छै, जाइ छी। बुझू ठीके कहै लोग, जकरा जते रहै है तते ललाय है। आँय, घर वाला लटगेना के सामान सब बेचबे करे तभियो कहे पाइए नहि रहै। बुझ, आइ फेर बिक्री मंदा भऽ गेलै, की करू की नहि से नहि जानि। ये कहाँ गेलियै? हाँ आबि गेला। अच्छा आउ आउ। कथी करै छी का? आइ भऽ गेल कुछ नहि, बस खाना कले चढ़ा दै छियै। बुझियौ कथी बना रहलियै हन? कथी बना, अहाँके रास्ता देखै छलियै, आब एबै अहाँ तब एबै, आब एबै तब एबै, आँय, लेकिन अयली नहि अहाँ, घर में कुछो तऽ छलै नहि, तऽ की हम बनाउ? कुछ छेलै नहि तऽ कदुआ एलै कतऽ से? वएह तऽ बात है, अहाँके रास्ता देखैत देखैत नहि एली अहाँ, घर में कुछो नहि छलै तऽ गुप्ती मारि कऽ हम बैसल रहू, तऽ गेलियै घुमिते घुमिते बम्मापुर वाली अहाँ, ओकरा से हम एगो कदुआ मांगि के लेली, तऽ कहलियै ओकरे तरकारी बना दै छियै। अहाँके जे कहने छली राशन के सामान लऽ कऽ अबै लए से लऽ कऽ अयली? लगा लाओ ला जल्दी चाल फटे के दिए हम लगाबिए। रे कत्ता से लऽ कऽ अबियै? आय बिक्री तते मंदा भऽ गेलै जे मात्रे बुझि जाउ 150 रुपया के बेच कऽ एलियै क। हाँ दैया के मात्र 150 रुपया। हाँ आ उ पैसा जे यहाँ के अभी दऽ दू तऽ हमर तऽ पूंजिये जे खत्म भऽ जेतै। आइयो कने साग सब्जी लऽ लिअ ने राशन पानी के सामान ले, फिर कथी बनता? उ भल है बमापुर वाली के जब ओकरा अंगना गेलै तऽ एगो कदुआ दल तऽ ओकर तरकारी बना रहल छी, लेकिन चावलो तऽ नहि ने छै घर में जे हम भात बनैतियै। तऽ हमरा की कहै छी अहाँ, की कहै छी? अगर अहाँ के नहि कहू तऽ हम केकरा कहबै, केकरा कहबै हम? आँय? जा जाउ केकरो से किस्मत हमर मांगि लिअ, फूटल हा के बा। केकरो से चाउर मांगि के लऽ आउ नहीं हम आ जेना बना लिअ। मांगे ला, पता है केकरो से कुछ मांगे जाइ छै तऽ की हमरा कहै है? आइये छोरा पट्टी वाली अहाँ के घर तऽ लटके ना के सामान बेचै है, अहाँ के घर तऽ माइक पैसा कमाइ है, तऽ अहाँ के कथी के दिकदारी? केकरा कही हम दिल के हाल? कहलहुँ की जे 2 गिलास के ओतऽ चाउर पैंचा लऽ आउ। हाँ। आ बोरी अपना अनबै ने तऽ ओकरा हम दऽ देबै। किया नहीं? घरे घरे सबके हम भीख मांगऽ जाउ ना, सबके घरे घरे भीख मांगऽ जाउ। बैठू चूल्हा लग में बैठू। किस्मते हमर जरल हा, वहाँ साग सब्जी मांगे के लेल तऽ बना कऽ दै छियै, आ चाउर जाके मांगि कऽ लबियै बना कऽ दै तऽ महाराज खेतै भरि थारी कऽ, तब खेतै गऽ। बेचारी हमर घरवाली जे बजै है जे नाजायज नहि बजै है, जायजे बजै है। धंधा खोललियै जे 2 पैसा के आमदनी हो, लेकिन धंधा में जे है कोनो दमे नहि बुझा रहलै हँ, ठीक से बिक्रिये नहि होइ है। तते नहि आदमी सब भऽ गेलै बेचे वाला सब जे पूरा गाँव घर में बौआइत रहै है, ओहिमे की बिक्री चलतै? लोटा देबै शिव शंकर किए, लोटा देबै शिव शंकर किए, लोटा देबै भगवान अवध में बोले रे बसुलिया शिव जी के खूजल रे ज्ञान। नक्षत्रपुर वाली है। हाँ बहिन, की हाल समाचार ये बहिन? ठीक है, अपन कहू ना। ठीके छै। केना केना एलियै ये? आब तऽ घर अगना नहि अबै छी अहाँ। घर के काम काज में लागि जाइ छी ना, तें दुआरे नहि कतौ जा पबै छी। कहली की 2 गिलास चाउर जे हमरा दीती पैसा। दैया कते मजाक करै छी अहाँ ये। देखियौ भाईजी तऽ कते ने लटगेना के सामान बेचैया, एहिमे मार आमदनी होइ छै, आ तब अहाँ कहै छी पैसा दिउ ना 2 गिलास चाउर। अहाँ के भाईजी लटगेना के सामान बेचैया, ओहिमे नहि कुछो पूर्ति होय वाला है। आँय वा भरि दिन बौआ के अबै है तऽ कहियो 100 रुपया कहियो 50 रुपया लऽ के अबै है, कहियो 200 लऽ के अबै है, तऽ ओहिसँ घर परिवार चलता है। आँय भरि गाँव के लोक देखै तऽ कहैत हेतै ये एकर घरवाला बड्ड कमाइ है, बड्ड कमाइ है, लेकिन हम ही जानै छियै कि कते हमर घरवाला कमा के दैया कते नहि। की करू, ओहिसँ गुजर बसर नहि होय वाला है ये आब बहिन। देखियौ सब दिना जाइ छथिन बेचै ला, तऽ हम अहाँ तऽ देखबे करै छी कि बेचै जाइ छै तऽ आमदनी तऽ होइ है तब ने आदमी बेचै छै। वएह तऽ। आँय, नहि आमदनी होतै तऽ कोइ कोनो काम करतै? लोक के लगै छै कि आमदनी होइ छै, लेकिन नहि, घर के लटकेना वाला सब भऽ गेलै, दिन दिन भर में 4 गो अबै है तऽ कहाँ से भाईजी के बिकायत? अहाँ कनि दिअ ना, आँय दिअ ना। ठीक है, लेके आबै छी। की करू हम? आँय नहि मर्दबा नीक से कमाइ है, ताहि दुआरे ने हमरा मांगि मांगि के खाइ पड़े है। ये बहिन हमरो देखै छियै चाउर कमि गेलै, हमरो कहाँ है के आब एतने है, लबै चाउर बाजार जेबै तऽ। अच्छा कोई बात नहि, दऽ देब अहाँके। की कहू परेशान छी हमहूँ, देखै छी देखै छी। हमरा जे कोनो चीज रहै छै बहिन तऽ हम नहि लाथ कैली, कोइ आयल तऽ दे देली। अरे घर अगने घर में ना पैसा उधार चले है, गाँवे घर में ना कि कहाँ। अब अहाँ हमर मदद नहि करबै, अहाँके हम नहि कऽ देब तऽ केना हेतै? आँय वएह तऽ बात छै, एना हम ले कते आएब दिन घर बहिन। परिवार चलेबै? आ देखियौ 2 गिलास बचलै, आब हम अपने बनाउ। अरे दऽ देब अहाँके, दऽ देब, दे ओहि लए किया घबराइ छियै? आँय की कहै छी? देखै छी देखै छी, अगर नहि होतै ना तऽ मनसा के कहीं बाहरे भेज देबै। हाँ, जब तक की चलै करबै? तब तक चलै। गाँव घर में जे कमाई नहीं हेतै तऽ बाहर भीतर नहि कमेतै, फेर घर द्वार चलबै केना केना? चलतै? गाँव घर के लोग जाइते रहे पंजाब दिल्ली सब, उम्हरे भेज देबै। की करबै? घर दुआर में कतबो गाँव घर में कमेतै खटेतै नहि चले वाला है घर दुआर। 1 किलो ले चाउरे छलै, अभी चौरा पट्टी वाली मांगि के ले गेलै आधा किलो। हम अपने आप केना की करबै? ओते पूछते करे चावल कहाँ तऽ की कहबै? आँय? 2 महीना से हमको दौड़ा रहे हैं, किस्ती भरिएगा कि नहीं भरिएगा? आँय? कि अगला कार्रवाई हम चालू करें? सर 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 सर, अहाँ से जे 30,000 रुपया लोन लेलियै, कहलियै लटकेना के दोकान खोलबै तैसे 2 पैसा कमेबै का, लेकिन की कहै छी धंधा चौपट भऽ गेलै सरकार, सबटा उधारी गाँव घर में लागि गेलै, ताहि दुआरे लचरि गेलहुँ हम, आ समय पर किस्ती नहीं दऽ पबै छी ताहि दुआरे। वो सब हम नहीं जानते हैं, घर में लहास पड़ा रहेगा फिर भी हमको उससे कोई मतलब नहीं है, समझ गए? हमको सिर्फ महीना महीना किस्ती दीजिए। से तऽ बुझलियै सर कि अहाँके महीने महीने हमरा किस्ती दिए के छै, लेकिन आब जे है हम जल्द से जल्द देबै कोशिश करब, जल्द से जल्द। ग्रुप वाला सर कहलहुँ प्रणाम प्रणाम। की हाल समाचार छै? ठीक है। कहलो इहो सब लोन ले ले छै की? अरे ग्रुप वाला लोन ले लिया है ई लोग, अब 2 महीना से किस्ती नहीं भर रहा है। यो सर की कहै छी, एकर कनिया हमरा यहाँ से कदुआ मांग के ल गेलै आ सुनै छै लछत्तरपुर वाली यहाँ से चाउर मांग के ललकै है, दोसरा दोसरा यहाँ से मांग मांग के एकर सबके चूल्हा जरै छै, त कतऽ से अहाँके पाइ देत? आँय खाय के तऽ उपाय नहीं छै। कोनो बात बोलब तऽ एकर कनिया कहतै कि झगड़ा लगाबै है। जाइ छी हम अपना घर, हमरा सबके कोन जरूरी है ककरो कुछो कहे के, कुछो करो, जाइ छी। सर सर कुछ दिन का जो है समय दीजिए, हम आपको जो है पाई पाई के चुका देंगे। हम कुछ समय में नहीं देंगे, 2 महीना से आप हमको दौड़ा रहे हैं। सर अहाँ के सामने हाथ जोड़े छी, जेनाहिते 2 महीना तेनाहिते बस 1-2 महीना के समय और दऽ दिअ, हम सब पूरा कोशिश करबै लोन भरे के। हम आपको 1 हफ्ता का समय दे रहे हैं, 1 हफ्ता में अगर किस्ती नहीं चुकाए हैं तो हम आपका घर जब्त कर लेंगे, ठीक है? सर हे भगवान, केना की होते नहीं होते, हमरा तो कुछ नहीं पुराया। ग्रुप लोन उठा के 30,000 रुपया ले लेबो, हम लटगेना के दुकान खोलब चलते, ऐसे ग्रुप भराए त घर द्वार चलते, लेकिन की भेल? आय की भेल? पूरा पूरा दिन बौआ के आबै छी, 50 रुपया लक 100 रुपया लक आबै छी, एमे ग्रुप भरबे की कथी घर से लेबै? त की करू हम? आय हमहू के धंधा खोलबै त बढ़िया जकाँ चलते, लेकिन धंधे चौपट भ गेलै, त हमरा की कहै छी आप? हयो हम त कहै छी कि अहाँ लटगेना के सामान बेचनाइ छोड़ू, अहाँ दोसर कोनो काज देखू। बेचनाइ छोड़ू? हाँ। लेकिन सामान जे छै घर में ओकरा की कऽ दिए हम? ओकर चिंता अहाँ नहीं करू, ओ हम माछ पलक के गाँव घर में घूम घूम के बेच लेबै। अहाँ बाजार में जाकर दोसर काज कोनो देखू और लटगेना के सामान हम बेच लेबै। एगो बात के पता लगलन? कथी? कहली कि चौरा पट्टी वाली ना, हाँ, लटगेना के सामान छीटा में लेकर बेचै छ। बुझियौ ये आइए, पहिले तो ओकर घर वाला बेचै छलै, आब अपने बेचे है। हाँ बुझियौ दुनू प्राणी कमाए है आ तभियो की कहत बहिन कि हमरा पाइये नहीं है, आय घर में खाए के उपाये नहीं है। बुझियौ कते बुद्धि है दुनू प्राणी के। और अपना सबके देखियौ अकेला घर वाला कमाए है, ओहे में सब चीज पूरा करे छियै। कहला में नहीं है कननी घर दाल भात हंसनी घर उपास से कनैत रहै आ एली टाइम कखन तो नहीं कहत कि हमरा पास पाइ रहै है, जखन मिलत तखन कहत हमरा पाइये नहीं है, हम खाइ बिनु मरै छी, त घर में ई नहीं है उ नहीं ये गे सत खेली कहै नहीं है, तोरे तोरे खइबो करै है आ लोक लंग शिकायतो करै है। आँय ये बाजो के अथी हो गेलै एगो आदत, घर में कतबा कुछ रहता पूछबै त जेना जे बुझा जे मांग लेतै तेना छुपैला। लेकिन एगो बात है, ई चौरा पट्टी वाली बड चतुर, बड चतुर, दोसर के चीज केना के चाहत कि लूट लू आ अपन चीज जे मांगेला जेबै त कहते हाले उपाय नहीं है। दूर छोड़ू, अपना सब कोन बात लाइ लिया कोन बात भऽ गेल, दोसर के खिस्सा प्यानी कऽ के की करब? अपन नाम लेम त 5 रे मुंह में जाता, दोसर के नाम लेम त प्यानी करब त कथी है? कुछो नहीं है। कहलिए बहिन कथी बनेलखिन हँ? कथी बनेलिए? भात बनेलिए, दालि बनेलिए, अथी कथी कहै अरनेमा के सब्जी बनेलिए। बहिन कहली कनी अरनेमा के सब्जी हमरा दऽ दे। ठीक है त हम ले ले अबै छी। जा जा। हरे गर्मी के दिनवा में छूटे छै पसीनावा, सिंगार लिया ये लाई जाय जाओ ये, सेनुर लिया, टिकली लिया, पैर के पैरंगा लिया, पायल लिया ये। हरे गर्मी के दिनवा में छूटे छै पसीनावा, सिंगार लिया ये, सिंगार लिया ये, लकायलो हम गला के हार लिया ये, लकायलो हम गला के हार लिया ये, लिया सेनुर टिकली 16 सिंगार लिया ये, लाई जाय जाओ ये। 16 सिंगार है हमरा पास में, जे जे खोजबै से मिलत, लिया लिया लटगेला के सामान लिया ये, लाई जाय जाओ, लाई जाय जाओ, पैर के पायल लिया, अलता लिया, फीता लिया, टिकली लिया, लाई जाय जाओ, चाहे गला के हार लिया, भाई के सोमवार पर जाके पहिरब, बहन के शादी में पहिरब, लाई जाय जाओ गला के हार, पैर के पैजियब, एकदम सुंदर सुंदर। आ हमें तो की बाजार से सस्ते बेच ले छियै। हाँ लाई जाय जाओ ये सेनुर टिकली अलता फीता लाई जाय जाओ ये चल। ए बामा वाली बहन। हाँ ये हम जखन सुनली चले दुनू प्राणी कमाई है। रखू नीचा रखू। हम जाइ छलियै बाजारे। अच्छा। हाँ कहलियै कि से जाइ छै सामान सब खरीद लेबै बढ़िया बढ़िया। ये बड सुंदर बहिन सामान सब बेचै छथिन। बड सुंदर है के तब ने कहलियै माछ पर लऽ लऽ के बेच लै छै घुमि घुमि के। देखियौ हाँ ये। कोनो चीज के कमी नहि। और पता है अपने से एहि दुआरे बेचऽ लगलियै कि मर्द पुरुष जाइ छलै लऽ कऽ तऽ कोनो मौगी मेहर लाज के मारे लेबो नहि केलक। नहि होइत रहै कतऽ लऽ आयल कनिया बहुरिया सब तऽ लग में नहि आयल मर्द पुरुष के। तै दुआरे कहलियै मौगी मेहर के सामान मौगी मेहर बेचतै तऽ नीक रहतै ना। हाँ ये अपन मर्द तऽ कतौ बाहर एगो एगो मौगी जे होय है से बड चतुर होय है कि अपने से सामान बेचल आ गहा के अपने से पटैला। कथी कहलियै ना कथी लेबै गला के हार देखियौ कते सुंदर सुंदर गला के हार सब छै। जे हमरा एकटा ई दऽ दिया, एकटा परंगा दऽ दिया आरो कुछो देखै छी। ई वाला हार नहि देखलियै ई वाला। ई कथी है बहिन ये? मौगी मौगी मेहर के। रखू रखू। नहीं हम ई लेब। नहीं लेबै? ना। इएह सब दुआरे ई सब तऽ मौगी मेहर मर्द से नहि मांगतै। मर्दाबा सबके लाज लगैत रहै ई सब सामान निकालै में। हाँ मौगी मेहर केना कहतै खोल कऽ कि हमरा ई दिअ अते हमरा दिअ। ताहि दुआरे अपने से कहलियै जे भी सामान होतै मौगी मेहर वाला सबटा सामान बड नीक बड सुंदर। ई लिअ ने हे हल्दी के रसम जे पेन्हैत रहै तऽ कते सुंदर लगैत रहै। आ चाहे कुछ देख साड़ी उड़ी पर सेट हे देखियौ ने कते पूरा लौने छी। ज्यादा नहीं ई 100 के दै छी। ये बहिन कहली हम ई की लेब? ई लड़की सब पहने है ना सोमवार पर त नीक लागत रहे आ मौगी मेहर हो के ई पहरबै त लोक सब दुसबे करत। अच्छा ले ले लिपस्टिक देखने है रंग बिरंग के लिपस्टिक छै देखियौ कथी छै देखने पीलो छै पिंक छै सब कलर के छै। नहीं बड सुंदर कलर ये। ई वाला हमरा नहीं नीक लागे है। ई वाला दियौ ने पानी सन के जे ठोर में जे लगाबै है आ पानी सन के ठोर भ जायत त मनसा बड खुश है। ई वाला लिपस्टिक हमरा बड। अच्छा जे हम मन पड़े से हालो। कहलियन कि जाइ छियन। जा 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 आ पैसा एकर पैसा कहली कि पाइ घर पर आके ल जायब। अरे नहीं नहीं घर पर वाला बात नहीं। कहाँ एक मिनट एक मिनट ई कते के भेल? ई 200 के। ये बहिन ये हटिया पर 100 रुपैया में दै है अहाँ त लेकिन जुगे जीतै। अपने कहियौ त आइ के जमाना में 100 रुपया में अते सुंदर अहाँ के गला के सेट दे देखियौ त कते सुंदर। ये किया नहीं देता? करिकबा है सब कपड़ा पर चलत। 200 रुपया 20 20 40 10 50 10 60 260 रुपया भेल दऽ दिअ। हाँ त कहलियै ई सब लाओ हम घरे पर दऽ देब। घर पर? नहीं नहीं है बहिन आपके लऽ जायब। नहीं ये बहिन है उधारी पुधारी नहीं उधारी पुधारी नहीं। नया नया धंधा शुरुए केली हन अखन त जे उधारी पुधारी लगा देबै त फेर हमरा सबके धंधा आगे केना बढ़तै? अरे बहिन एगो बात कहब त हमरा हियाँ से जे कोनो सामान लऽ के जाइ छलखिन त आइ तक हम कहियो मना केलियन कि नहीं लऽ के जात? अरे जखनी जे चीज मांगे ला आबै छलखिन तखन दऽ छलियन। अपना बेरी केना करै छथिन? आँय देखियौ कतबो कुछो रहै लेकिन बिजनेस व्यापार में कुछो नहीं। एगो कहावत नहीं आर के पर धन भेल आ से वाला उपाय नहीं करू। देखियौ अरे आइ धन है त अहाँ नितराइ छी आ काल्हि त हमरे जरूरी पड़त। एहन कोनो बात नहीं छै। अखन जे हम बेचबै हम 1500 रुपया के त फेर जाके उ पैसा लऽ के सामान लेबै तब ने जाके काल्हि बेचबै। अपने कहियौ त कि सारा पैसा के उधारी हम जे लगा देबै त काल्हि जाके हमर बिजनेस सारा चौपटे भऽ जेतै। ताहि दुआरे पैसा हाथ लिअ नहीं त हम उधारी नहीं देबियै बहिन उधारी नहीं देब हम। ठीक छै ठीक छै अहाँ अपने कहियौ अपने कहियौ बाजार जे जैती त बाजार में की उधारी सबसँ लैतियै? अरे जतऽ वैल्यू बना के रखै ततऽ उधार पुधार नहीं दै है। आँय अरे अहाँ सामान बेचे लगलियै त की लोक उधार पुधार नहीं दे? दोस्ती महिम के उधार पुधार नहीं दै है। अरे हम त अहाँके अपन दोस्त छलहुँ त दऽ दैती रह त की भऽ जाइत रह? अच्छा आब हम बुझि गेलियै हमरा सब पता लागि गेलै कि दुनिया में कोई केकरो नहीं है सब पैसा के पहचान है। पैसा रहतै त सब उपाय छै पैसा नहीं रहतै त कोनो उपाय नहीं। आब हम अहाँके की समझाउ? जाउ की समझाउ अहाँके? हम बुझि गेलहुँ फेर हमरे जरूरी पड़त। अच्छा ठीके छै की कहू अहाँके हम की समझाउ? दोस्ती महिमी अपना जगह छै आ बिजनेस व्यापार लोग के अपना जगह छै। आँय बिजनेस व्यापार में हम दोस्ती जे करऽ जायब तऽ सारा चौपट भऽ जायत पेटो पर में खाओ पर में आफत होत। कहै नहीं है घर के मुर्गी दालि बराबर बाजार में जेतै तऽ नगदा नगदी खरीद के लेतै आ गाँव के लोक बेचै है तऽ कहाँ ना उधारी पुधारी लेतै। कहत मुगिया के केहन छलै हन आ उलहन पर केना दै लगे है कि अहाँके उ देने छलो उ देने छलो। जा मौगी मेहर के इएह शिक्षा रहै छै। लै जा जा लटगेना के सामान लिअ ये अलता लिअ सेनुर लिअ टिकली लिअ ये पट्टी वाली तो छतरपुर वाली ये अखन तो बाजार जाइ छलै भने अहाँ मिल गेलियै। बाजार जाइ छलै कुछ सामान लेके छलै से? हार बड़ा निमन निमन देखै छी उतारू ना देखियौ ना बड़ सुंदर सुंदर छै। आउ ना बैठू ना ज्यादा पर ठंडा नहीं। हां पकड़ ले एकरा। ए बड़ निक निक सामान हमर घर वाला लाइव लाइव के रखन बड़ निक निक। वएह कहलियै तऽ है। घुमि घुमि कऽ अपने सब बेचू। हमरा बहिन के बियाह है ना। बहन के बियाह है। देखियौ ना, ई हार कते सुंदर है, दू हरा वाला है। हाँ देखियौ ना, से तऽ है नी। पेरबै तऽ बड्ड सुंदर लागत साड़ी पर सेट में ललका साड़ी है। हाँ, तऽ देखियौ ललको है गोल्डन है, दुनू मिक्स है, कते सुंदर लागत। बड़ा निमन लगै छै। कते रुपया भेल? ई तऽ ओना बहिन देखियौ दाम 250 रुपया छै, और अहाँ अपने भेली तऽ अच्छा खरीद दाम में दऽ लऽ लेब। तऽ कते खरीद दाम? खरीद दाम 200 रुपया छै। 200 में? हाँ। अच्छा 200 ठीक है, खरीद दाम छै, 200 दऽ दी बस। आब ये की बहिन। करबै अपना लग में आय? तऽ कहै छी हमर घर ला तनखा भेजतै ना तऽ अहाँके पैसा 200 रुपया दे देब। आ ये बहिन केहन बात करै छियै? घर वाला अहाँके कमाइ है, घर वाला के पैसा मिलत तब जाके अहाँ हमरा देबै आँय? और अखनी कहियौ तऽ हम जे सामान घुमि घुमि कऽ माथ पर लऽ के कैला छिचिया छिचिया के बौआ के बेचै छियै? किया? कियाकि 2 पैसा के आमदनी होत तऽ हमर घर दुआर चलत, बिजनेस आगे बढ़ाय बिजनेस के। लेकिन अहाँ सब तऽ हमरा पहिले चौपट करऽ पर लागल छियै। आइये अपना बेर केना कहै छियै कि बिजनेस कैलियै घाटा लागि जायत, केना अहाँके उधारे दे दू? आ 2 गिलास चाउर जे लेलियै हमरा से, जे याद है अहाँके देलियै हमरा? गे माय, गे माय, आइये केहन छियै? सबके की भऽ गेल है माथा में उलहन जे दै लगै छियै? आइये अहाँ ओहि से चाउर लेने छी कि हमरा से अहाँ कुछो नहि लगल होबै? कहियो नहि किछो कहला में नहि। अहाँके चाउर लेने छी तऽ अहाँके चाउर हम दऽ देब ने 2 गिलास। कोनो भागल जाइ छी गाँव सँ जे अहाँ सब एना कहै छियै? ओहे तऽ कहै छी कहला में नहि। तोहर खइयो हो भैया तऽ खोने गे बहिन, आ तोहर खइयो गे बहिन तऽ हमरा बहनोइया के देखल। अपना में हमर चाउर फेंकै छलै कि हमरा मेहनत से कमा कऽ लबै छै तब 2 रुपया आबै छै तब चाउर ने चाउर खरीदै हम छियै। कहाँ कहै छी अहाँके चाउर फेकल छल? कहाँ कहै छी? जब लेने छी तऽ आइ ने काल्हि दए देब। और ओहिके बाद एहिमे कहाँ से आबि गेलै? आइ ई सामान खरीद के हम ललियै, 2 पैसा के नहि बेचबै तऽ फेर हम दोसरा के केना जेबै लैला सामान सब? आइये तऽ अहाँ हमरा चाउर आइ ने काल्हि दे देबै तऽ हमहूँ गाँव छोड़ि कऽ भागल तऽ नहि जाइ छी, हमहूँ तऽ गाँवे में रहबै ने। ये नहि। तऽ अहाँके हार के पैसा तऽ आइ ने काल्हि दे देब ना। बिजनेस व्यापार में ना कोई दोस्ती ना उधारी पुधारी, ठीक छै? नकदी है तऽ पैसा तऽ लिअ, अगर नहीं है तऽ रह दियौ, हमरा नहीं बेचे के एहन के सामान। कहत जहाँ जाओ तहाँ उधारी दिअ उधारी दिअ, बड्ड मुँह चिकन है, आ नहीं दिअ तऽ उकटा पैची होय लगै छै, होय लगै छै उकटा पैची। ये कैसन हो गेली अहाँ? ये कथी हो? कैसन हो गेली? कोनो खराब। चीज घटैया तऽ दौड़ल ये ला छातर पड़ाली कनका नीमक दीता, ये ला छातर पड़ाली कनका तेल दीता, एक जगह ये ला रहला छातर में पड़ाली ओले- कनका अथी ई दू you चाउर दियौ तऽ ये। दालि दियौ, दौड़ कऽ जाइ छी हमरा घर। एक जगह- आ एगो हार लग अहाँ केना हमरा हार से छीन लेलियै ये? आ ये एक जगह रहला में केकरा से केकरा जरूरत नहीं पड़े है? अहाँके बुझाइया नहीं जरूरत पड़त कहियो जिंदगी में हमरा से? आइ दिन से कनका अहाँ याद तऽ नोचि कऽ खोसि देब हम अहाँके बढ़िआँ। के दैया के हाँ। दैया, केहन केहन लोक सब ये कहत आँय केहन है के नहीं देलियै उधारी पुधारी सामान तऽ इहो उकटा पैची करऽ लगलै। मौगी सबके माथा में की घुसि गेल है से नहि जाय। आँय हम बिजनेस व्यापार करै छी कि हम उधारी सबके बाँटे ला एलियै हन? आँय आ सबके बाँटे जे देबै तऽ अपन हम की सोचबै? केना के 2 गो पैसा होत हमरा, केना घर दुआर चलतै, केना ग्रुप भरेतै? एते मेहनत से करै दुनू प्राणी कमायब खटायब तऽ दुनू तरफ से पैसा आयत, ग्रुपो भरब, हाँ जाके वा घरो दुआर नीक से चलत। लेकिन मौगी सबके बुझा हमरा सबके कमैनी देखल पार नहीं लगै छै। की करू की नहि से नहि जाय। ई ग्रुप वाला के 1 सप्ताह के टाइम देने छियै क आय। आ काम करे ला गेलियै बाजार तऽ ठेकेदार कहलकै कि जो है आपको जो है 2 महीना पर पेमेंट देंगे, करना है तो कीजिए नहीं तो जाइए। बुझियौ घुमल घुमल ओतऽ से चलि एलियै क। अब की करू की नहि से नहि जाय, कुछ नहि हमरा फुरा रहल हन। केना के ग्रुप वाला के पाइ देबै आ घर चलेबै, जा कुछ समझ में नहीं अबै। आइयो अहाँ एतऽ बैसल छियै, काज पर नहि गेलियै की? अरे काज पर गेल छलियै। हाँ गेल छलियै काज पर। तो फिर अते जल्दी? लेकिन काज पर के ठेकेदार कहलकै कि काम करना है तो करो, लेकिन पैसा जो है 2 महीना पर हम देंगे तुमको। 2 महीना पर पैसा? 2 महीना पर। ही कोन बात भेलै? अरे 2 महीना पर पैसा जे देथिन तो फिर ग्रुप केना भरेतै, घर दुआर केना चलतै? वएह तऽ हम कहलियै जे ग्रुप वाला के महीने महीने हमरा दिए के है, आ ई 2 महीना पर जे पैसा देतै पेमेंट तऽ केना के हम सधेबै ग्रुप? गे दैया गे दैया, घर की केना के होतै, चलेबै? नहि होतै, केना की करू, कुछो नहि फुराइ। ओहिना भरि दिन बौआ गेली हम। आँय, आ जकरा देखै छी से कहै हमरा उधारिये दिअ उधारिये दिअ। अगर सबके उधारिये दऽ देबै तऽ कथी हम बेचबै? एहिके मतलब अहूँके बिक्री नहि भेल सामान? कुछो बिक्री नहि भेलै, बोहनियो तक नहि भेलै, तऽ बिक्री के अहाँ दूर के बात कहै छी। की होतै नहि होतै केना आ पता करू? लागि गेल ने? आँय हमरा पर तऽ अहाँ विश्वास नहि करै छली जे मर्दा बुझाइ झूठे फूसे के बजै है। ये कतौ जेबै गाँव घरमे सब उधारिये मांगे पर तैयार भऽ जायत, तब ने दोकान चौपट भऽ गेलै, तऽ तब ने आब चौपट केना भऽ के गेलै। चलत घर दुआर, की करबै? आँय पेट तो नहीं माने वाला। ग्रुप वाला सर जे एक हफ्ता के टाइम दऽ के गेल, अगर ऐथी ना ग्रुप वाला सर तो सीधा घर में ताला मारते। की करबै? कहलहुँ कि की एहन करू, चलू अहाँ अपन नैहर। हम अपन नैहर? हाँ। किया ओतऽ जाके की करबै? की करबै ओतऽ जाके? अरे ई सब मजबूरी जे है अहाँ अपना बाबूजी के कहबै, भऽ सकै है किछु मदद कऽ देथिन। आ ओनाहितो अहाँके तऽ भाय भौजाइ है नहीं, जते बाबूजी के संपत्ति है उ सब तऽ अपने सबके न हेतै। अपने सबके अगर होइतै न तो बाबू नाम पे कर देने रहित, लिख देने रहित अहाँके नामे कि हाँ बेटी दामाद के नामे कर दै छी, लेकिन नहीं बुढ़वा देलक कुछो। अरे फुटल करी तक तऽ देबे नहीं करे है, कहना चलू अपना बाबू के घरे, बड़का खजाना दऽ देत अहाँके, लऽ लेबा चलि आबू। जेबै कहबै तब ना, दुख धनिया बतियेबै तब कोनो बात करत, अपने मन थोड़ा कोई देने घुरे छै। आँय हम तऽ कहै छी चलू। हमरा तऽ नहीं लगे कि बाबू कुछो कहत आ कुछो देत। हाँ ए पहिले चलबै तब ना, तैयार हो, तैयार हो चलू अखने। अच्छा ठीक छै, अहाँ जब ओते जिद करै छी ना तऽ चलू नैहरो जाके देखै छी आखिर बाबू कहै कथी छै। ककरो ककरो भगवान बारह बारह गो दै छै धिया पुता, हमरा बैठ के एगो बेटी देलक हन आ से ओकरा तऽ शादी विवाह तऽ कऽ देलियै हन, या बेटा दिते तऽ बाबू बाबू हमरा कहि दिते, से शौक हमरा बड्ड लागल रहैया। आ से हम के एगो बेटी के शादी विवाह कऽ देलहुँ, ओकरासँ फ्री छी। अब अकेला बैठ के हमरा तऽ मोने नहि लागि रहल यऽ, भैंस के मेहनत करै छी आ खाइ छी प्रेम से। हाँ हाँ, या 6 लीटर दूध होइए, 3 लीटर बेचै छी आ 2 लीटर खाइ छी, रोटी पका लै छी आ प्रेमसँ गुड़ि के आ प्रेमसँ खा लै छी। आब की हम सब्जी सब करू? बेटा रहितै तऽ बड्ड सुख होइतै, आ से बेटा नहि देलक। बाबूजी गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू नमा। गोर लगै छै बाबू। नीके रह दाइ, नीके रह। केना केना मोन भेल? बस एना तोरा से मिलऽ के मन भेल ताहि दुआरे आबि गेलियै। हाँ मिलै के मन भेल, बढ़िया बात छै, आबि गेलै तऽ ताहि दुआरे कोई दिक्कत नहि तोरा बाबू? नहि नहि, हमरा किया दिक्कत, मिलै लागी तऽ हमरा कथी के दिक्कत हैत से? की बात छै बाबूजी? हाँ दिन राति तऽ भैंसिये सबमे लागल रहै छियै। की करू नमहान, हमरा लेके तऽ इएह या बढ़िया, अकेला खेनाहार कते खायब हम। हाँ से आब करबो अहाँ, की करबै का, भने मे माल जाल में लागल रहै छी का, बुझलियै? अकेला अपन दूहै छी, 6 लीटर दूध होइए, 2 लीटर खाइ छी, 3 लीटर बेच दै छी हमरा। ठीके कहै छी। सब्जी सबसँ नीक हमरा दूधे में खाय में नीक लागैया, रोटी के प्रेम से गुड़ि के खेलहुँ। बाबू हो, हाँ दुखे तोरा ले एलियै हँ। की भेलो दुख से बाज? बात ई छै ना, हाँ कि देखो ना हम ग्रुप लोन उठा के 30,000 रुपया तोहर पहन के लटगेना के मतलब सामान सब खरीद लिए, माथ पर लऽ के घूम घूम के बेचै छलखिन साइकिल पर लऽ के। तो और नीक बात छै ना, इनका से नहीं बिकेले। हाँ। फिर हम जाकर गेलिए बेचेला, इनका कहलिए हाँ अपन बाहरे काज करू हाट बाजार जाकर। हाँ नहीं इनकर काम काज लगले नहीं, हमर सामान बिका लटगेना के। हाँ वो तो ग्रुप वाला हमरा सबके परेशान करे, धमकी दे कि घर से निकाल दे। हाय हमार गांव घर के लोग ताना मारे कि खाए खाए तोरा मरे। अब तो यहाँ कहो सही जेकर बाप के ओते धन संपत्ति तेकर बेटी है ना खाए खाए तोरा मरता है। हमरा संपत्ति छै तऽ तोरे हम सब चीज लुटा दियौ तोरा पीछे, जे करे के छलो से हम लुटा देलियौ तोरा पीछे। आइ हो बाबू तू यहाँ कहो तऽ दौड़ दुनिया में तोहर एगो बेटी छी। हाँ और ओकरो नहीं देखबो तो तू धन संपत्ति राखे के की करबा हो? वो नहीं तभी तोरा मरला के बाद धन संपत्ति हमरे ना होता है। तो भरि जिंदगी हम ही झोलैत रहियो तोरा, लोग सुखे न करे के शादी विवाह ससुर फ्री भऽ गेलहुँ अब। अरे तू निम्ने जान के शादी ब्याह कर देलक फ्री भऽ गेल। हाँ। लेकिन हमरा सासुर में दुख है तो हमरा दुख सुख में के साथ देते? भाई भौजाई तो है नहीं, माय तो है नहीं। अब जे भी हमरा दिल में बात होती तोरे न कहब, आ तू ने बुझबो त हम केकरा जाके कहू? तोहर कहब सुन बुझै छियो, तोहर मन छौ कि जमीन हमरा दऽ दिया ना जिंदे में, जिंदा में हम नहीं दऽ सकै छियो कखनो। अब जे भी है तोरे हाथ में है, कुछ कर, कुछ सोचो हमरा सबके बारे में। अब अखन हम तोरा पीछे किछु नहीं हम सोचबो, अखन हम अकेला छी से एते हमरा टेंशन ये। है तू 2 आदमी छी नमान आ तू तऽ एते तो अथी छौ। ये जाओ अहाँ अंगना जाओ, अंगना जाओ बाबूजी ला चाय बना दियो, जाओ। अच्छा बाबू चाय बना के घर पर जेतै, मैं थोड़े छै से जेतै घर पर यौ। अच्छा अहाँ ला चाय बनेतै ना? चाय हमरा भऽ गेल छै, अकेले हम बनबै छी अपन पियै छी। तो हम जा तऽ बखने हम सब बैसल रहियै, तऽ जाके तू अपन खा लिह बना के, तो हम तो मना करै छियै। तें दुआरे भेज रहल छियै दाइ। अच्छा जे जना हो तो से करिह, चलै छै घर पर हम चाय सब देखै छियै कुछ। जा सब बहिन के आबैया खोखरैये ला आबैया, जोहो बचल या सुहो चाहिए कखन जिंदगी में हम सब चीज लिखा लू किछु करू से में लागल या यौ। बड़ा यहाँ फटर फटर बजै छी आँय, आ अखनी जे यहाँ के गान में हाथ दऽ कऽ उठा कऽ बजा दिए तऽ देखा के देखा के बाप रे बाप के नमहनमा गए हन बाप हेतै बाप रे हम दुश्मन तब कतौ नहि देखलियै बाप रे बाप। बाप के अलुआ हम आता कथी यौ बाप के अलुआ छी कथी? हमरा गुरु वाला तंग करैया आ यहाँ जे संपत्ति संपत्ति लऽ कऽ आ मन मारै छी। पाकल हुआ तो छै देह में घुरि गेल या यौ कमाबे यौ लेनाइ जानै छै देनाइ नहि जानै छै यौ। तऽ अस्थिर से मंगै छी तऽ किया ने अहाँ हँ कहै छी? कथी अस्थिर से? ई संपत्ति जे यहाँ के केकरा देबै? अहाँ के ना बेटा है ना पुतहु है, देबै केकरा? हम मानै छियै नहि जे हमरा बेटा नहि कन्या। दमादे के ना देबै? मरला के बाद में अहाँ के जे मुना से अपन लऽ लेबऽ के माँ जिंदा में हम दऽ नहि एना नहि बुझबै अहाँ, एना से कहि नहि दै छी बुझबै। हम। ई चिलकन बाप रे बाप ई चक्कू हमरा भिड़ा रहल ये एहन नहि हम देखलहुँ। उधर कहाँ जाइ छी? उधर ए, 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 उधर कहाँ? रुक, रुक, रुक। कथी चोरै ले कथी चोरै ले चक्कू देखै छियै आँय? सीधे पेट में गोजाय के अतरी बाहर कऽ देब, बुझलौ कि नहि बुझलौ? नहीं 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 ई सब नहीं ई सब नहीं अस्थिर ई से सब लोग नहीं। बात नहि बुझै छै अहाँ। ई सब नहीं करिए ई सब नहीं मरला बाद में अहाँ लऽ लेब अपन। चलू कागज लऽ कऽ एलियै हन ओहि पर अहाँ से दस्तखत कऽ नहीं दियौ। हम ककरो नहि कऽ सकै छी दस्तखत ककरो नहि हम कऽ सकै छी। यौ बाबूजी जमीन के सबटा कागज लऽ कऽ हम एलियै हन ओहि पर अहाँ साइन कऽ दियौ आ यहाँ किछु आनू नहि आनू मगर हम दस्तखत नहि करब। नहि करबै? नहीं हम नहीं करब। ए, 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 अहाँके चढ़ बाबू गेलै। बाबू यहाँ के करब। आउ ने। चल। करबै नहि करबै केना नहि करबै केना नहि आँय? छोड़ देने छोड़ देने। चल कागज तखन लऽ छी। अच्छा एगो बात कहै छी एगो बात कहै छी एगो बात कहै एगो छी, बात कहै छी हमरा पेशाब लागि गेल डरे हमरा पेशाब लागि गेल। डर से पेशाब होय हमरा गेल? पेशाब लागि गेल। पहिले दस्तखत कऽ दियौ कागज पर। नहि हम आबै छी कनि पेशाब के तब हम करब तब हम करब। नहि करबै? अब की करू करब आबै छी कनि पेशाब कऽ के। जाओ जाओ बगल में जाओ जल्दी आओ जल्दी आओ। ठीक छै। सीधा अंगुरी से जब घी नहीं निकले है तब तेर करे पड़े है का ओना थोड़े बुझते ई। हेलो हेलो दरोगा बाबू यौ। हाँ कौन? हम छी झुना लाल। हाँ क्या हुआ? हमको भाई के चक्कू लगा रहा है। चक्कू लगा रहा है कौन? ई चुनापुर हमर नमहानिया से। ओ आपका नमहान आपको चाकू मार रहा है? ओ जमीन के लेके। अच्छा ठीक है ठीक है फोन काटिए हम अभी आ रहे हैं। ठीक है जल्दी आइए। ठीक है ठीक है। इन्हें सब बिसर जाइएगा। नहीं तुरंत आ ई रहे हैं। खेलवा गाछी में। ठीक है ठीक है ठीक है गाँव में मालूम है ना सर? हाँ हाँ पता है। चुनापुर है, मेरे एरिया में पड़ता है। चुनापुर। हाँ, मेरे एरिया में ही पड़ता है। ठीक है आइए सर। ओकरा बतेतै तब पता चलतै के सड़ै छै जेल में। हमरा ई एते धमकी दऽ रहल या ने नहीं हम सड़ा देलू तऽ फेन कतले हमरो नाम या झुना लाल। ठीक छै बाबूजी। हाँ हे बाप रे बाप बाप हमरा भागऽ पड़त। रुक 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 बाप रे बाप ई फोटवा ससुर हमरा जे है दौड़ा रहल हन। कर सिग्नेचर। करेजी करेजी कनी दबोलिया दे दबोलिया बोलिया नहीं क्या बढ़ जाता था हमरा हाथ। दमोलिया दिया अखनी सांस फूल रहल हन। अहाँ के अस्थिर से कोई के बात नहीं पूछ रहलिए हन। तो ना हमरा दर्द कर गई से नहीं नहीं हम मर नहीं जाओ। अहाँ सुहरदे मन से खाली सिग्नेचर कऽ दियौ कागज पर आ उ सबटा से जमीन हमरा हे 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 बाप रे बाप जान बचा के द्वार। की बुझै छियै की बुझै छियै? गपिया गए दग उठाइ गए देखै चक्कू हमरा मार रहल छौ गए। चल चल हाँ चाकू ला चाकू ला ये ये पकड़ ये पकड़ चाकू। हाँ चाकू मारा था रे चाकू मारा था चाकू मारा। बोल। हाँ बाप रे बाप अभी हमको ये फोन नहीं करके बुलाते तो तू उसको जान ले लेता जान लेता इधर। सर हम कोनो आतंकवादी नहीं है। हाँ तो आतंकवादी जबरदस्ती कर रहा सर। आतंकवादी नहीं है, आतंकवादी नहीं है, आतंकवादी नहीं है ये। हम इसका दामाद हुए। दामाद होके चाकू मारता ससुर हुआ। मर्डर करता है, मर्डर करता है, मर्डर करता है रे। उठा के लो जाओ आ जेल में सड़ा दे। जेना हमरा ई भरल गिला दादा। उठ उठो। दरगोजा जी छोड़ दिया। क्यों देखियो क्राइम कर रहा था, छोड़ दे। हाँ ससुर का चाकू मार रहा था। चल थाने। ससुर के कोनो बेटा पुतौ नहीं है तो कहलिए हम तो दमादे भेलिए तो संपत्ति देते केकरा। ओ तुम जबरदस्ती लेगा। बेटी एक में तू ना पाइ सकै छै। मारै छलो सर, बड़ नीक लागै छलो। बेटी चाकू भोकै छलो हमरा। सुनिए, ये जो आपका पति है ना, आपके बाबूजी को चाकू मार रहे थे और जबरदस्ती करते जमीन का कागज में साइन कीजिए, साइन कीजिए। ये ऐसा गुंडा है। की कहै इंस्पेक्टर साहब की कहै है? हमर बाबू के हम चाकू मारे छलियै, जान ले बदल गेल छलियै। ए चाकू नै मारे, धमकाबै छलियै ओकरा। ओ ओ धमका, जमीन कागज पर दस्तखत क के हमरा फ्री क दिया। जमीन हमरा दऽ दिया। जमीन के कारण हमर बाबू के चाकू तक देखा देलियै। अगर पिता गुस्सा में आबि के हमर बाबू के जान ल लीतियै त फिर की होइतै? बोल चाची हमरा तो जान ले ही रहा था, जान ले ही रहा था। हमको फोन करके बुलाए। अब की होते? बचाओ ना। हम की बचाओ वहां के, हम की बचाओ? केहन कर तू दस दी गोर लगै छी। बदलवा बचाना मुझे, हमरा की लेबा? ना यहाँ पर कोनो विश्वास नहीं, ककरो किछु कर सकै छी हमरा। तेरे जैसे जैसे को मैं तलाश करता रहूं, थाने पे चलना, उल्टा लटा के मारूंगा चुत्तर पे। चल चल यो छोड़ देना, छोड़ दियो। जे बोले से भेले गलती, छोड़ दियो। छोड़ दे, छोड़ दियो इंस्पेक्टर साहब। कैसे छोड़ देंगे? के सामने अगर हमारे घर वाला के लजे तो फिर हम केना रहबै? देखिए ये हाफ मर्डर के जुर्म में इसको अंदर होगा। अगर जो फुल मर्डर करती तो उसको फांसी का सजा हम दे देते। मान ली हमर घर वाला गलती मर्डर नहीं कहै छलियै, हम धमकबै छलियै जे कहीं डर से कह दै सिग्नेचर जमीन के कागज। बाबू हां जोरे छी कहने पुलिस वाला के छोड़ देला। कहने बाबू कते गलती केलको? अगर लय किने केलके गलती? तोरा पाहुन के लऽ जेतै त फिर हम केना करब? हम मर जेतै त बड़ नीक लगतै तो तोरा। एहन भेलै अहाँ के बेटी बसमात भ जेतै ओना। हमरा तरफ से हम माफी मांगै। तोरे तरफ से कहि रहल छियौ, आइ दिन से ना केलको हमहू सरात में ओकरा से कहि दै छियौ। एक बार मौका दऽ दै छियौ ओकरा। हां हां बस एक मौका दे। तोरा चल छोड़ दी, छोड़ दे, देख लीजिए फिर बाद में कुछ होगा तब ये नहीं कहेगा कि दरोगा जी छोड़ दिए हैं। नहीं सर नहीं करते यार। हमें गलती एकरो नहीं छे, एकरो गलती नहीं छे। इनका तो काम काज धंधा नहीं मिले ते दुआरे काम काज के चक्कर में ही। अच्छा देखिए, अगर काम काज नहीं लगा तो किसी के धन पे लालच कीजिएगा। लालच बुरी बड़ा है, समझ गए ना? लालच नहीं कीजिए। अते बेरोजगार है बिहार में से मत पूछू, काम धंधा नहीं मिल रहा है। आ तै दुआरे 30,000 रुपया लोन उठा के ग्रुप लोन आ कहलिए धंधा खोलबै, आ से लटगेना के धंधा खोल लियै आ ओहो चौपट भऽ गेलै, सबटा उधारी लागि गेलै। ठीक है। आ ग्रुप वाला आके तंग करै छलै, कोनो ऑप्शन छलै नहि। आब कहलिए हमर ससुर के संपत्ति है देतै केकरा, तऽ कहलिए हमरे दऽ दिअ। आ तें दुआरे नहि करै छलखिन। रखिए तै दुआरे गुंडा बनि गेली ना, हैवान बनि गेली, क्रिमिनल बनि गेली। देखिए अच्छा इंसान बनिए, ठीक है ना? और मेहनत मजदूरी कीजिए, मर्डर उर्डर नहीं कीजिए। हम जा रहे हैं। जो नहीं तो हम ठीक है सर, जाइए इसको ले जाइए। मुँह की तकै छी कहीं के नहीं छोड़ली। चलू आप चलू। भगवान अपना घर चलै छियै त कहाँ जेबै? हमर बाबू के घर जाओ, घुसू देत घर में। अरे नाक कन कटा के दऽ देलियै अहाँ, नाक कन कटा के। आँय कहियो त चंद पैसा के कारण अहाँ गुंडा तक बनला तैयार भऽ गेलियै, हमर बाबू के जान तक लेला। हैवान बनि गेलियै अहाँ, हैवान। कोशिश छी अपने आप के हम कि अहाँ सन के पति हमरा किया मिलल। ऐसे निकती ओहने कुमार रहते भरि जिनगी, हम कुमारे रहती। चलू चुपचाप चलू। अखनो पुछियौ ना सुहाग दे मन से देथिन कि नहीं देथिन अपन संपत्ति। बकवास बंद करो, चुपचाप चलू। नहीं माता भूखे जहर खा के कतौ मर जाब, लेकिन नहीं एहन काम नहीं करे के छै। हम नहीं केकरो कुछो कहबे। दर्शक बंधु, कते बड़का गलत काम कऽ हम जा रहल छलियै। आ ई सब होय सब बेरोजगारी के कारण। अखनो अपना समाज में जे लोक सबके रोजगार नहीं भेटै छै तऽ मार काट पर उतरि जाइ छै, छीना छपटी पर उतरि जाइ है। लेकिन ई सब नहीं करबाक चाही। ऐसे जे है यहाँ सब एक बेर यदि यहाँ फँसि जाबै फेरी में तऽ जिंदगी भर जेल में सड़िते रहि जायब। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहीं करब।